या दाँत दर्द करै छै। ओ बाबू, ओ दाँत दर्द करै छै बाबू, पूरा दुखा रहल छै। ओ दाँत दर्द करै छै। की वाला मारे और की वाला छौड़ा के? की भेलो रे, की भेलो? दाँत हाँ? दुखाइ छै। दाँत दर्द करै छै? हँ, दाँत दर्द। कोन दाँत के देखी ने? अखनी एबे करलियै, कुट्टी काटि के, कुट्टी काटि के एलियै, दाँत दुखबऽ लगलै। पहिलो दाँत दर्द करैत रहै, हमरा ध्यान नहि देलियै। एखन एकरा दाँत अचानक दर्द शुरू भए गेलै। बाद एकरा लए जाय पड़तै हॉस्पिटल के, चेक करबै पड़तै, देखबै पड़तै केना की छै। एकरा डॉक्टर लग केना छै, देखा देबै दाँत। ले चल रे बच्चा। नमस्कार डॉक्टर साहब। ओहो, नमस्कार नमस्कार, बैठू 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 बैठू। एकरा दाँत दर्द छै कि बहुत दिन पहिले से रहै, तऽ ध्यान नहि देलियै हमे। एगो देखो तऽ की भेल छै एकरा। की भेलै? दाँत दुखालै? ए, दाँत दुखाबै छै? एने घुसको त एने घुसको कनी। कोइ बगल दाँत दुखाबै छै? कोइ बगल? एक से दुखाइ छै हमरा। हाथ हटा दे, हाथ हटा दे, कनी दाँत चेक करवा, हाथ हटा दे। ए, दाँत दुखाबै छ? एक बेर आ गर त बौआ, आ गर त। एकर दाँत सड़ि गेल छै, एकरा दाँत के उखाड़े पड़तै और सर सफाइ करऽ पड़तै। खैर, कोनो बड़का समस्या नहि छै, ई तुरंत ठीक भए जेतै, टेंशन वाला कोनो गप नहि छै। कहाँ पड़तै एकरा तऽ? दाँत उखाड़ऽ पड़तै, पूरे सड़ि गेल छै, खतम भए गेल छै दाँत। सौंसे उखाड़ैये पड़तै तऽ? सौंसे पूरा होल पीटे उखाड़ऽ पड़तै। रहतै ओहिमे की? एकरा सुइया लगबऽ पड़तै दाँत में, तकर बाद दाँत उखाड़ल जेतै। मुँह खोलता, मुँह खोलता। औरो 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 कनी औरो। सुइया डालिए, आराम करा, आराम, मुँह बंद करा, मुँह बंद करा। दर्द करै छै ओ। जब सुइया देलकै, बेसी दर्द भए गेलै भैया। टेंशन नहि लिए, एकर दाँत के दर्द एक क्षण में गायब भए जेतै, कोनो चिंता वाला गप नहि छै। एहि इलाका के हम नामी डॉक्टर छी। केहन केहन दाँत के ठीक करबै, ई दाँत की छै, ई दाँत के एके झटका हम पार कर देबै। सुइया देलकै और बेसी दर्द भए गेलै। ऊ दर्द हेबे करतै, आब दुखा, अगरा दाँत के उखाड़े पड़तै। बहुत दर्द करै छै बाबरे? बहुते दर्द। रुक, तोरा एकटा दर्द के फेर सुइया लगबे पड़तै, टेंशन नहि ले। नहि लेबै हम, नहि लेबै। ले, आब आराम कर कनी। एकरा दर्द बेसी जगह तऽ उखाड़िए दर्द। हाँ हाँ, एकर दाँत उखाड़े पड़तै। हम सब छै एकरा। हम सामान सब निकालै छियै, दाँत उखाड़े पड़तै। भैया, ओ की निकालै छौ? हम नहि करबौ। की निकालै छै? हम नहि बदमाश करबौ। कए देतै बढ़िआँ। तू चिंता नहीं करी, तोहर दांत के दर्द हम 1 मिनट में गायब कर देबो, तू टेंशन नहीं ले। हमरा सामान निकाले दे खाली। नहि, ओ हथौड़ी आर निकालै छै, हम नहि करबै। डॉक्टरो देन देन बाजार निकालै छै, बच्चा के डर होइ छै एकदम। टेंशन नहीं कर रहे छै, टेंशन नहीं निकाल कर के छै। पिलास आर निकालै छै, हम नहि गिलास ओकरा तऽ सब काम करबै। करै छै। चुप रहे, कुछ नहीं तो चुप रहे, कथी ले हर हर करै छी? रास्ते रास्ते फेरो निकाललकै, हथौड़ी कथी निकाललकै? हम नहि कराब, हम नहि, हम नहि उखाड़बै दबाइ, नहि, हम नहि। दाँत उखाड़ो, दाँत उखाड़ो, कथी टेंशन लै छी? हथौड़ी लए कऽ उखड़ै छै, हम सब नहि चीज लागू कराब। छै, टेंशन नहीं ले तू। डॉक्टर छै बाजार से राखते ने सब। दै छै रस्सा, ओ निकाललकै, हम नहि रस्सा करबै। थोड़े। हम जाइ छै, चलो चलो, घर चलो। फेन तर घर दी, फेन तर उखाड़ि दे, फेन पता नहि लागै। ए, ई बाबू बहुत बदमाशी करता है। एकरा एक बान्ह, तकर बाद एकर दाँत उखाड़े रस्सा पड़तै। निकाललकै। वहाँ ई दाँत उखाड़े ला नहीं देता। या, एकरा बान्ह, एकरा बान्ह। रस्सा निकालने छ। रस्सा तब करबा। रस्सा लगा कथी करै छ? हम नहि। बाबू छोटकू कोना छी कुर्सी लगे आते एक बारी बिरामी के बैठा दा। हम नहि छियै, हम नहि छियै। ई छै त बिरामी छै। ओहो ई छियै। बढ़िया से बढ़िया। चल बांध एकरा ले बांध। बांध ई वाला दांत उखाड़ ले तो बांध एकरा। भैया ले बांध एकरा, बांध बढ़िया से। बांध एकरा, बांध बांध पर दांत उखाड़ से बांध। अरे हाथ लगा, हाथ लगा, हाथ लगा। कुछ नहीं तो तुरंत ठीक भए जेतै। दांत उखाड़बो दांत दर्द के भए जेतौ। कोन डॉक्टर लाइन लेलियै? भैया ओ बान्है छौ। हम छियै ने तऽ। चल आ कर, आ कर दे। चल मुंह खोल, मुंह खोल। ए मुंह खोल छिटो, मुंह खोल। दौड़िया लगम न करो। अस्थिर अस्थिर अस्थिर। छेनिया दर्द की करे छौ? ए नहीं बुझलियै, दांत जे उखाड़े पड़तै ने उ दांत के जड़ के कनी टेंशन नहीं ले, आब तोहर दांत के उखाड़े पड़तै। रास्ते रास्ते। बढ़िया डॉक्टर हो। अस्थिर अस्थिर। दांत देखो के नीचे लगा उखाड़ लगे ऊपर का। भैया ओ बड़का दांत उखाड़ लेलकै। ओ नहीं बुझलियै, ऊपरका दांत सड़ल है त निचलका दांत पर कीड़ा बैठ के ऊपरका दांत के खोदैत रहे, त निचलका दांत उखाड़े नहीं पड़तै। एकर दांत के दर्द नरम भए जेतै। आब एकर दांत के भी ब्रश करऽ पड़तै। ब्रश कर देबै त दांत के कैली मैली सब हटि जेतै। गोली दवाई लिख देबै, ठीक भए जेतै। ई दवाई से दांत मोले के बाद दांत के फूलनाइ, दांत में ब्लड निकलनाइ, दांत के दुखाइनाइ जतेक छै सब ऐसे सफा भए जेतै। चकाचक दांत भए जेतै। रास्ते रास्ते। कथी करै छौ? भाग जाओ, भाग ले। किछो नहि करतै दांत माज। दवा लगा दे, दवा लगा तकली दे। मजा आता। दांत माज, दांत माज, दांत माज, हे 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 हे, दांत माज, दांत माज, दांत माज, दांत माज। थोड़ी सी ऊपर नीचे करा के, थोड़ी सी ऊपर नीचे घुमा के, थोड़ी साइड साइड में लगा के, थोड़ी साइड में लगा के, थोड़ी राउंडे घुमा के, दांत माज, दांत माज, दांत माज, दांत माज, दांत माज। ले भागलो दांत चकाचक भागलो ले। एकरा एकरा डोरी खोल दो, डोरी खोल दो। ल शान्ति रह। ले आ भाग ले। अस्थिर से बैठा था। सीधा से बैठा। दर्द नरम भेलो कि नहि बाबू रे? हल्का गटीस मारते छौ। बहुत ठीक भए जेतौ, गोली दवाई छै देबो ठीक भए जेतौ। लगम ना एकरा। ले रास्ते रा भाग ले। अखनी जबा घर। भाग ला चल देबै के। दवा ले ना तब ना। टेंशन ना ला, दवाई लिख दे साहब से। गरम भेलो ना? नरम भेलै, टीस मारते छै। आ दवा गोली खेबी छै। छूट जेतै ने भैया? ई टेबलेट छै, ई टेबलेट खाली पेट खाय पड़तै। तकर बाद ई टेबलेट सब जे छै, ई टेबलेट सब खाना खाय से पहिले खाय पड़तै। ई टेबलेट छै खाली पेट 2 गो खिया देबै एकरा। 2 गो के बेर खेता? हाँ 2 गो के बेर, दर्द कारा छै ने तऽ। ई छै छै ई गोली सब देलियै ये, ई सब दर्द के अथी करतै, खत्म करतै। एकरा दिन में 3 बेर खियाबऽ पड़तै। दिन में के छियै? एके छियै। तकर बाद ई छै मेलेक्सिन। ई मेलेक्सिन जे छै देखू तऽ गाइयो माल के काम करै छै, आदमियो के काम करै छै। ई से दवाइ छियै। क्या माल का आदमी काम करता है? एकरो दिन में 4 गुना खियाब। ई दवाइ जे छै, ई दवाइ छै बोल्टेन। ई बोल्टेन दवाइ जे छै कपार दर्द, दाँत दर्द, पेट दर्द, आँखि दर्द, सब दर्द में काम करै छै। चिन्हा मारि देने छौ सबमे? सबमे चिन्हा मारि देने छियै हम। चल हम नहि रहबै घरमे तऽ अपने खेतै छोड़ा। ला दबाइ दए देने छियै एकरा। खाय पिए वाला कहाँ बचतै? टाइम टेबल खाय पड़तै एकरा। खेनाइमे एकरा 2-4-10 दिन नरम नरम खाना खियाबे पड़तै। तऽ नरम नरम की सब खेतै, कहतै कोइ? एकरा नरम नरम मे जेना चना भेलै, मकई भेलै, मटर भेलै, भटमास भेलै, गहूँमके भुजा भेलै, ई सब एकरा कनि आधा किलो 1 किलो भुजि भुजि के खियेबै। सब तऽ नरम हेतै। हाँ, तकर बाद माछ मांस खेतै, ओहोसँ दाँतके दर्द ठीक भए जेतै। हलवा भेलै, खिचड़ी भेलै, खीर भेलै, दही भेलै, ई चीज सब नहि खियेबै, नहि तऽ फेर दाँत सड़ि जेतै, फेर दाँत उखाड़ऽ पड़तै। नरम वएह नरम खाना खेतै। हाँ चलो भैया। एकरा चना तना भुजि के खेतै, कटर मटर करतै तऽ दाँत कनि मजबूतो रहतै। फ्रिज त्रिज के सब पानि पी सकै छै। ई आइ काल्हिके नया वेराइटी जे डॉक्टर छलै ने, तऽ हे ई नहि खइयौ, उ नहि खइयौ, बेमारी के खाइए बगैर मारि देलक, से डॉक्टर आब नहि छै। सब चीज खाइते पीते ठीक भए जेतै। ठीके छै। तऽ कभी काल छोड़ा ने सिगरेटो आर पी लै छियै। नहि नहि, पी सकै छै, हमहूँ पियै छियै, कुछो नहि हेतै, ओहिसँ पी सकै छै, ओहि सबसँ कोइ मतलब नहि छै। लिअ दबाइ दए देने छै। ई सब दबाइ टाइम टेबल सुति जाइके बाद, उठे से पहिले सब दबाइ वन बाय वन करके खिया देबै, ठीक भए जेतै। नहि हेतै तऽ फेर लए के एबै दोसर बेर। ठीके छै। लिअ लिअ। ले चल चल तऽ। चलो भैया चलो। हे पैसा खा देलियै यौ, पैसा खा देलियै हे। पैसा नहि देलियै डॉक्टरके। कते भेलै? 1540 टका। रहतै रहतै पैसा। 1540 टका। 1540 कते भेलै? बनारस के मतलब 1500, 40 के मतलब 39 टका, 1539 टका भेल। मगर कहाँ पैसा पुगल? ठीके छै, और एबै ने दोसर बेर मिला देबै। ए उधारिये। हम घरो से कहाँ एलियै? एना तऽ पूँजियोमे घाटा लागि जेतै हमरा। नहि नहि। ले ले, बिसरि के दए देबै पैसा हमर। ठीक छै, ले चल। नहि ठीक हेतै तऽ एक हफ्ता बाद फेर एबै। अच्छा ठीके छै। बेर बहुते भए गेलै, आब क्लिनिक बंद करऽ पड़तै, जाय पड़तै घर।